धनुषाक धनौजी में एक गोटे के हत्या क भागल आरोपी के पुलिस कतार से पकड़ के नेपाल अनलक अछि। धनौजी गाउँपालिका वार्ड नंबर 4 के 24 वर्षक राजीव कुमार मंडल के इंटरपोल के सहयोग में कतार से नेपाल आनल गेल। जिला प्रहरी कार्यालय धनुषाक डीएसपी प्रदीप छेत्री जानकारी देलनि अछि। एक वर्ष पहिने मंडल सहित दू गोटे कईने छुरा प्रहार से धनौजी गाउँपालिका वार्ड नंबर 5 बोहरबा के सरोज कुमार मंडल के मृत्यु भेल छल। मंडल विरुद्ध प्रहरी इंटरपोल में रेड कॉर्नर नोटिस जारी केने छल। वही नोटिस के आधार में कतार पुलिस मंडल के पकड़ के नेपाल प्रहरी के हस्तांतरण केलक अछि। सरोज के इलाजक क्रम में काठमांडू में मृत्यु भेल छल। छुरा प्रहार से गंभीर घायल रहल अवस्था में घटना के आरोपी सबके अदालत से फायदा देने छल। इंटरपोल को मददबाट हाम्रो पुलिस प्रभाका प्रधान कार्यालयबाट रेड कर्नर नोटिस जारी गरेर उसलाई हामीले विदेशबाट हामीले यहाँ झिकाएका छौँ। अहिले काठमाडौँ आइपुगेको छ। अहिले यहाँ चाहिँ धनुषामा आइपुग्नु भएको छैन। उहाँ कर्तव्य ज्यान मुद्दाको फरार हुनुहुन्थ्यो, उहाँलाई झिकाइया हो। त्यो घटनामा उहाँ एकजना हो, उहाँलाई चाहिँ हामीले झिकाएका छौँ। उहाँ पहिले पनि अब पक्राउ परेर अदालतकै आदेश बमोजिम उहाँ चाहिँ छुट्नु भएको थियो। कुटपिट मुद्दामा परिणत भएर छुट्नु भएको थियो। उहाँ पुनः कर्तव्य जान मुद्दातर्फ अनुसन्धान गर्नलाई हामीले जिल्ला प्रहरी कार्यालय धनुषामा झिकाएका छौँ। 2078 साल भादो 26 गते रात में बोहरबा में गणेश पूजा के मेला लागल छल। वही रात सांस्कृतिक कार्यक्रम देखैत काल दू समूह बीच विवाद भेल छल। दू समूह के बीच भ रहल विवाद मिलावा पहुंचल सरोज के पेट में छुरा प्रहार कयल गेल छल। नाच देखैत काल अमित कुमार मंडल, मनीष कुमार मंडल, राजीव कुमार मंडल बीच विवाद भेल छल। ओहि विवाद में अभियुक्त मनीष आ राजीव अमित के माथा में हथियार प्रहार केने छल। अमित के बचाव लेल स्थानीय बजरंग राउत आ सरोज कुमार मंडल ओहिठाम पहुंचल छल। ओहि क्रम में ओकरा सब ऊपर सेहो छुरा प्रहार कयल गेल छल। सरोज के पेट में आ बजरंग के जांग में छुरा प्रहार कयल गेल छल। मुदा जिला न्यायाधीश परशुराम भट्टराई के एकल इजलास हत्या अभियोग मुद्दा के सामान्य मारपीट मुद्दा में परिणत क प्रतिवादी के सफाई द देने छलथि। सरोज के काठमांडू में इलाज चलि रहल समय रिहा भेल राजीव वैदेशिक रोजगार के लेल कतार चलि गेल छल। दोसर अभियुक्त मनीष मंडल सेहो फरार अछि। मृतक के बाबू रामानंद मंडल न्याय के मांग करैत आयल अछि। बेटा के इलाज में 20-25 लाख खर्च भेलो पर बचाव नहीं सकल, मुदा उल्टी अदालत दोषी के रिहा केने हुनक आरोप छलनि। न्याय आ क्षतिपूर्ति के लेल प्रयास क देब सब संग ओ अनुरोध करैत आबि रहल छनि।